नमस्कार, अहाँ सम्पूर्ण मैथिली लोकल के मिथिलोजी चैनल में स्वागत छै। जब अपना सब केकरो भेटै छियै तऽ ई क्वेश्चन तऽ जरूर पूछने हेबै, अहाँके हाल खबर केना छै? सम्पूर्ण लोगन तऽ इएह कहै छै कि हम ठीक छी, हमरा बड़ बढ़िआँ छै। बस वास्तवमे ओहि लोकसँ अहाँ पुछियौ कि अहाँ वास्तवमे खुशी छी तऽ तब ओ लोक सोचऽ लगतै, नहि हमरा कनि पैसाके कमी छै, नहि हमरा कनि ई होइ छै ओ होइ छै। देखियौ, कोइ भी लोक अबै छै तऽ ओ सोचै छै कि हम खुशी छी, मगर वास्तवमे ओ अपना हृदयमे जब झाँकि कऽ देखतै तऽ जेना कहै छै ने नेपालीमे एगो कहावत छै कि मुटु माथि ढुङ्गा राखी हँसनु पड़ै छै। दिल पर पत्थर राखि कऽ आओर हँसैत रहै छै लोकसभ आओर खुशी छी कहि कऽ कहैत रहै छै, मगर वास्तवमे जब हृदयके भीतरीमे जाकऽ देखबै तऽ एकदम दुःखमय संसार भऽ जाइ छै। कोइ मनसँ दुखी, कोइ धनसँ दुखी, कोइ तन बिना उदास। भगवद गीतामे भगवान बताबै छथुन कि मामू पेत्तु तु पुनर्जन्म दुःखालय अशाश्वतम। ई जे संसार छै, एहि संसारमे पग पग पर की छै तऽ दुःख छै, आओर कोनो भी क्षणिक खुशी अपना सब जे अनुभव कर रहल छी ओ क्षणिक छै, अशाश्वत छै। ताहि दुआरे अपना सबके ई बुझबाक चाही कि दुःख हमरा जीवनमे कैला आबि रहल छै, तऽ सब दुःख हमरे कैला, ई बुझनाइ एकदम जरूरी छै। भागवतमे बताबै छै कि तीन प्रकार से दुःख अपना के जीवनमे आबै छै। एगो होइ छै आदि आध्यात्मिक दुःख, एगो होइ छै आदि भौतिक दुःख, आओर एगो होइ छै आदि दैविक दुःख। की छै तऽ आदि आध्यात्मिक दुःख? जे दुःख अपना के मन आओर ई शरीरके कारण से होइ छै। अहाँ सब तऽ सुनने ही हेबै कि जापानमे कते भी लोग सुसाइड कर रहल छै, दिन के दिन डिप्रेशनमे जा रहल छै, ओकर मन कते दुःख दऽ रहल छै। तेनाहिते कहियो कहियो अपना के बोखार लागि जाइ छै तऽ कहियो पेट बिगड़ि जाइ छै, आदि इत्यादि। ई शरीरके कारण से जते भी दुःख अबै छै संसारमे अपना के जीवनमे, ई सब पे की छै? आदि आध्यात्मिक दुःख। तेनाहिते दोसर होइ छै आदि भौतिक दुःख, जे दोसर जीवके कारण से अपना के जीवनमे अबै छै। कहियो मच्छर काटि लै छै तऽ मलेरिया भऽ जाइ छै आओर आदमीके मृत्यु भऽ जाइ छै। तेनाहिते अखनीके तऽ अहाँ सबके मालूम हैत कोरोना वायरस, एगो छोटका जीव अपना आरके शरीरमे पैसि कऽ की कर रहल छै तऽ पूरे उत्पात मचा रहल छै। तेनाहिते तेसर प्रकारके दुःख होइ छै आदि दैविक दुःख, जे प्रकृति प्रकोपके कारण से होइ छै। कनिके दिन अगाड़ीके घटना अहाँ सब सुनने हेबै, पाकिस्तानमे जे ह्यू खेलऽ गेल छलै, बहुते लोकके परिवार, 80 लोकके परिवार, सम्पूर्ण लोकके परिवारके की केलकै, ह्यू खसि कऽ कारमे जमि कऽ सम्पूर्ण लोकके मृत्यु भऽ गेलै। देखियौ, ई दुःख अपना आरके पछाड़ी अबिते रहै छै। जब तक एहि संसारमे जन्मै छै कोइ लोक आओर मरैत काल तक ई दुःखके थ्रू जाही पड़ै छै। ताहि दुआरे अपना सबके ई दुःखसँ लड़बाके लेल मनोवृद्धिके विकास करबाक चाही, आत्मशक्तिके विकास करबाक चाही। केना कऽ हम ई दुःखसँ जुझबै? अहाँ सबके ई वीडियो केहन लागल कमेंट बॉक्समे जरूर लिखू कि अहाँ सबके दुःखके पिछाड़ीके कारण की की छै। एकर सॉल्यूशन लऽ कऽ हम नेक्स्ट वीडियोमे जरूर आयब। धन्यवाद।